बेटी हमर फोन केलकै छल कि बाबू नातीके भेज रहलियै हन आँय, आ से उएह नातीके खोजै लए गेलियै आ से भोजिया कतहु नहि मिललै आँय, कतऽ रहि गेलै की भेलै कोनो था पता नहि है का। पूरा रास्ता से खोज के चले, पूरा चौक पर खोज के चलि एलियै, लेकिन हमर नाती जे मंगरुआ कतहु नहि भेटल। खैर छोड़ो, अपने आप चलि एतै। बूढ़ ठेरब कहाँ कहाँ जाओ, चलैत चलैत हम थाकि गेली का, चलैत चलैत थाकि गेली। ई कथी लए अबै से नहि जानि। बेटी कहलकै कि बाबू नातीके जे अपने लगमे रखिहक, ओतै पढ़तै लिखतै आ ओतै रहतै। इएह गाछ लग बैठे ला, इएह छड़ी ठीक है, कहीं भूलल भटकल रास्ता से एतै तऽ नातीके संग कऽ कऽ जायब हम, तब नातीके संग कऽ कऽ जायब। जाइ छी इएह गाछ लग बैठे ला। बुझियौ कतऽ कतऽ बौआ के एली, जाँघा दुखाइ है का, जाँघा दुखाइ है। सतनाम श्यामो, सतनाम श्यामो। अरे बाप रे बाप रे बाप, बुझियौ आ ए चलैत चलैत हमरा हालत पस्त भऽ गेल। आ ई छाड़ा हमर नतिया कतऽ रहि गेलै, कोनो ठो ठेकाना नहि। नानी गाँव जा रहे हैं, मामी से मिलने जा रहे हैं। अरे रामपुर से आगे है, श्यामपुर से पीछे है, बीच में पड़ता है लोहर। अरे का बताए भैया हो, का बताए काका हो, मामी के उठल है लोहर लहर। अरे बहुत दिन के बाद जा रहे हैं, रास्ता भटक रहे हैं। बहुते दिन पे लिए हम, हमरा बुझ पड़े है रास्ता हम भटकल छी। इहे रास्ता हमरा नानी गाँव के है। अरे नानी गाँव जा रहे हैं, मामी से मिलने जा रहे हैं। अभियो हमरा सस्पिशन में छी कि हम रास्ता भटक रहल छी। अब पूछिए तऽ पूछिए केकरो से, तऽ कोई बोलते तब ना पूछ लेबै। अरे तोरी बा कोई है कनु वहाँ पे, ओकरे से पूछ ले छियै। यौ यौ काका, कहली बेलाजपुर गाँव के नाम जानै छियै? यौ सरकार, अरे बेलाजपुर के नाम जानै छियै गाँव के? ऐ ऐ क्या छा रे, क्या छा? अरे अरे हम भटकल मुसाफिर छी, की कहू अहाँके यौ सरकार, हमरा बेलाजपुर गाँव जाइके है। बेलाजपुर? हाँ। ओ ना ना, यहाँ की कर छौ? बुझक बुझक रे, तोरे इंतजारी में बैठल छलियौ क आय। हमर इंतजारी में? तोरा खोजे ला हम चौक पर गेल रहियै जे टेम्पू से उतरतै तऽ ओतऽ रिसीव कऽ लेबै। आय आ कहाँ तू चलि गेल छलही? साल के बेटा एगो तेहन ने रास्ता बता देलका, ई चले चले आबे पड़ले, कहलकै छठ कोस पड़तो। आय चोर से? हाँ, कुत्ता खेंगलका तऽ बाबू हो बाबू। तें ना भूत लागल ही, भाग तें ना लिया। भूत लागल ही। हाँ। तोरा एक बार चौक पर उतरे के चाहिए, तू दुकान में बैठ के आय पान दुकान पर ओतऽ पहुँच जैतियै। कते दिन पे एलियै हन, ताहि दुआरे रास्ता भटकि गेल खा छलियै। छोड़, खा छोड़, चल चल चल। चल। बाप रे बाप, बुझक तऽ? ना, ना, सात दिन हो। के बाद हमर नाती आयल हन का। मैं कहल हन। हाँ, ना, ना। जे बाबू हो, जे हमरा बेटा के नीक जकाँ पढ़ैया लिखैया ओतै पढ़ू, जे एतऽ बोलबाहर नहीं करै है, है ना? ताहि दुआरे तोरा कहि दै छियौ, धिया पुता संगे तोरा नहि रहे के हमरा, बुझलही? हाँ, उड़ा के उनकी बाके तकै छी का? ओ के छलै? अरे कोई छलै तोरा मतलब हो ओकरा से? नहीं, नहीं, हाँ? हमरा तऽ मतलब है मामी से खाली। तोरा गांव घर के धिया पुता से कोनो मतलब नहीं। मैं तोरा पढ़ावे लिखावे ला भेजल कहो हन जे नानी गांव में हमर बेटा पढ़त, तोरा नीक ट्यूशन धरा देबौ, ओतै तू पढ़िया लिखिए है ना? हाँ। आ बढ़िया ऑफिसर बन के आ my बाप के जे नाम रोशन करिहे। ए खूब कर दे। आ संग संग में नानो के नाम रोशन करिहे। नाना हो, नाना हो, ए देखा ना मामी ला देखा ना ई सब ल जाय छिए, एकरा कहे हैंड पर्स। कनिया। हाँ my. देखियो बुढ़वा के एक जुग भेजलिए जे छौड़ा आबै छै नाती। हाँ। तऽ कहलिए देखियो रास्ता आर भुतला जेतै दूर में, बहुते दिन पर एबो करै छै। माय अबिते होती ना। तऽ बुढ़वा गेलै तऽ हमरे सटल छै। तऽ अबिते होतै तऽ। आ बेर कते गेलै से ने देखै छियै? से तऽ गेली बेर। माय मोरी ने मारे ढील फड़ल या। कते के दिया के दिया? तऽ ढील फड़ल तऽ अहाँके खाली सुतनी लागल रहैया तऽ हेरब की हमरा ढील? माय हेरते रहै छी, आब की कहै छी, हमहूँ काम काज कऽ लै छी आ सुति रहै छी। बुझियो हमरा तऽ चिंता लागल है ओकरे दुनू पर जे कखनी एतै मिललै छौड़बा के अहाँ नहि किया मिललै टेंशन लै छियै अबिते होती ना बड़ बजै छी अहाँ बुझियो बजिए नहि तऽ अनकर बेटा छै आँय? अनकर आबिते नहि हेतै आबि गेलियै आबि गेलियै मामी गोर लागै छी नीके रहू, नीके रहू। मामी की गोर हाल लाग, गोर लाग। गोर लागै छी मामी खूब खुशी रहिया खुशी रहू आइए दे दशा के रे नानी के गोर लाग दे रे लगलियै तऽ तीन बार के लगियै हैं लगल ही मामी ई यहाँ ले ए हमर भगिना हमरा लगी लकैले पर्स हाँ। देखिए शर्मा कहीं के जे कुछ लेलियै नानी ने बाँट के देतै आँय आखिर तू मामी के धरा देली लपटाई अरे ना ना ई नानी के नहीं है गेदा गेदा तऽ बाकी जे पैसा ई लग मामी के है देखिए हमर भगिना बोझल हम टांग एकरा कहल जाए है हैंड पर्स लिया मामी हे न परस टांग लुआ ई कथी होय रे अरे ई हैंड पर्स भेलै बाबू अरे रे छौड़ा रे सुन हाँ तू मामी लगे उ सब लऽ के एलिया हमरा लग कथी लऽ के एलिया से पहिले बोल तोला ला माय भेजलकै हन ओहिमे कथी? मलुआ के आटा देलकै हन तीसी देलकै हन बुझियौ। खूब पका पका के यार कपड़ा लत्ता है हमर आ तोर हो ओ सबसे गेल गुजर जाए बुझिए। नानी नानी बुझाउ रे आय की ले भा तीसी के आटा या किदू गाल के जाए मरुआ के रोटी आय आ मामी ला किदू लेलिए कीमती सामान हम उठा अपना के पाई के लेलिए स्कूल में स्टेपनी मिलले छल ना तऽ उहे के कीन के लेलिए तऽ छै खाय छोड़ खाय उ सब बात छोड़ पढ़ाई लिखाई में ध्यान दे सुनै है कथी कहलिए कि ई नतिया के हाँ बढ़िया ट्यूशन धरा दै छै का कियाकि बेटी फोन केने छलै तऽ कहलकै कि बाबू हाँ। जे हमरा बेटा के ओतै नीक जकाँ पढ़ैया लिखैया नानी गाँव में पढ़तै लिखतै सही पढ़तै हाँ एतै पढ़तै तऽ ठीक है देखियौ कन बढ़िया जगह धरा हाँ, दियौ तऽ आ हम पैसा जाय- के देतै आँय पैसा के देतै पढ़ाई ओ के? जब ओकर माय भेजतै महीने महीने पैसा हम तऽ कहलियै अपना सब देबै कही हम जाइ छियै कोनो नीक मास्टर के देख कऽ आ हाँ। ट्यूशन धरा दै छियै एकरा आ तकर बाद जे पब्लिक स्कूल में से नाम लिखा देबै है ना हाँ ठीक छै तऽ जाउ ठीक है बढ़िया जगह कनिया खाना पीना बाबूजी। बना कऽ हमरा जे नती के खुआ हाँ होते नहीं खुआ टेंशन भूखल है का आ ठीक है तऽ ई अब सब ऐसा घरमे ट्यूशन वाला धरू। से बात कऽ कऽ सब घरमे अच्छा उठा ठीक कऽ है धरू बुझली ने ये तऽ हम चाहै छियै हाँ तऽ हम दलानी पर जाइ छी की होते आँय होते हम दलानी जाउ तऽ जाओ ना माई हम तो आइले खाइ ला आ दै खाना बौआ के देह बढ़िया से होते खिया देबै ठीक। जाओ जाओ हाँ जा न जो न जो न मामी ये के बहुते दिन पे मिलली तहाँ कहाँ घर जाइ छी खाना पीना तऽ बाद में होबे करते कनिका खा ली थी भूख लागल होय तऽ ये नहीं ये बहुते दिन पे कहली मामा कतऽ गेल मामा हाँ ओने होती कतौ गेल हे चलू ने हेताले मामा नहीं हेताले तऽ कथी करबै छोड़ू ना खोपची में चलू ना आइया, तो छोरी वाला लिपस्टिको छी लगा लेने हेलो हाँ नहि कहलियै आइ नहि हेतै बुझलियै दोसर दिना हम आबि जायब ने काज पर हाँ मामा या गोर लागि गेल हैं? ठीक छै हेतै बुझलियै हम रखै छी मामा हाँ। कहाँ से चलि लाहू के मंगरुआ रे जवान भऽ गेलही नहीं बच्चे रहिए तऽ रे अतबे टा मे देखने छलियै आ तऽ कते दिन के बाद एलियै हमरा ये ने तोरा एतेक हो गेलियै हे, हमरा एते टा सही बात मामी कहै से छी। बियाह कर देखियौ ने कते बड़का भऽ गेलियै कथी मामी से बियाह रे गधा दिमाग नहीं हो नहीं। बढ़े कते टा भऽ गेलियै रे मामी से हम बियाह केने छियौ तऽ तू थोड़ी करबिही लोग सब कहे कि मामी में आधा होए है तऽ आधा हमरा चाही ना ए, दूर जाओ के फेर जिया केहन बात बजै छै मामी में आधा नहीं होइ है तऽ? बुझली ने तोरा बियाह कऽ देबो ने हाँ। ताहिमे सौंसे लिहे मामी में नहीं नहीं तू माना चाहे नहीं माना हम नहीं इन अथी करबा मामी में हमरा अथी चाही तऽ चाही आधा हिस्सा रे चुप तोरा दिमाग नहीं हो बुझली ने अखन बच्चा दिमाग ये सुनू अहाँ जे है से जल्दी से हमरा भेगना ले तरुआ और तोड़ि दियौ बुझलियै हाँ किया तऽ एते दिन पर हमरा भेगना एलै ककरा जे नहीं खिएबै नीक नीक चीज तऽ जे जेतै घर पर कहै होते लए हम बोलू जाइ छी मामा खिएबो नहि केलक मामी खिएबो नहि केलक नहि जाउ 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 पहिले तऽ आ हम जाइ छी बाजार से दही लऽ कऽ आबै छी जाउ, जाउ, नहि जाउ। अबे तू बौआ बैठ तऽ की हम तुरन्ते आबै हाँ, छी जा ना। हाँ हाँ बाप ची अलुआ तलुआ खियाबे आ दही खियाबे ये बहिन कहाँ गेलियै घोले में बौआ घोले में आबै छी